अन्याय भेलैया। आय बुझाइ छै जेनाकि हमरा बापे के खेत है, जिम्मेदारी चलैया। ले जाउ उखाड़ के पूरा मुंह के चरा दही, अपना बापे के बपौती हो जेना बुझ ले। आय साफे छुट्टा बकरी छोड़ देले है। आय बुझाइ छै जेनाकि अपना गिराते में बकरी के बेलगा देले है। आय बाप रे बाप, एहन कहीं अन्याय भेलैया। लोक के खेत में देखी छी बाप रे बाप एगो बकरी न खड़ के दै छै, आ हमर खेत के बुझाइ छी केना कि सरकारी के है, सरकार के जेना कैले रहै छी। की कहू न कहू, हमरा तऽ समझे नहीं अबैया। हमरा तऽ बुझाइ, हाँ देखे जाओ देखे जाओ, बुझाइ छै जेनाकि अपना बापे के जिरात में जोड़ देने है। चापे लड़की के हम टांग तोड़ देबी हम। आय एहन कहीं भेलै ये खेते में पूरा तोड़ दै छै। हमरा बुझाइए झाइ चलत जे नहीं, की कहू नहीं कहू, समझ में नहीं अबैया। लला का पियर का उजर का कौन कौन कलर के बकरी है, सब चरै छै। चले दहो, चलै छी आदमी घरे हम पहिले। हे बोलू ना। ऐठ पुठ नहीं रही एको गोला। नहीं रहते, अकेला टेंशन लै छी। रुकू ना, पानी केला जियान करै छी, रुकू ना। भऽ तऽ गेलै। रुकू ना, फेर अहाँके हाथ लगबऽ पड़त तब। से तऽ अहाँ नहि रहिती तऽ मरि जैती अकेले। एना धोबै एना धोबै, एहिमे पूरा मुंह देखायत अहाँके। चलो चलो चलो, में दिक्कत नहीं ने होइए? नहि, कल चला लै छियै। हाँ चलो, नहीं हो नहीं है तो हम चला लेबै। अहाँ नहि बुझै छियै, दुनू प्राणी जे मिल के करब आ जरे बैस के खायब तऽ खाना नहियो नीक रहत तऽ खायमे नीक लागत नहि? हाँ रुकू ना, कैला परेशानी दिया पर परा दै छी। गलती भऽ गेलै, कैला परेशानी लै छी अहाँ? नहि लिअ, नहि चलाउ ने। एगो बर्तन धोइला तऽ अहाँ सौंसे देह भिजा लेलियौ। सीखै छी अभी ने। यौ भऽ गेलै? नहि भेलै, फेर अहाँके करऽ पड़त ने, रुकू। ई कल चलबै छी तऽ हाथ दुखाइए। हाँ अहाँ छोड़ू तऽ। नहि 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 नहि, रुकू ना रुकू ना, हम चला लेबै। अच्छा, हम साँझ में हाथ केलका दबा देब। लिअ, जाउ जल्दी, भऽ गेलै। लू चलाउ तऽ पानि। हाँ ई अरे ससुरा मारू में हाला। बाप ए घुस न जा कन्या के आचर में। यार ससुरा साफ हमर नाम मिट्टी में मिला देलकै रे। यही ला तोरा पढ़ाई लिखाई ले रहियो, एमबीबीएस कराई ले रहियो, यही दिन ला। बाबूजी से कैला कहै छियै? ई कहिनो एमबीए कैले छै। जथी हो एमबीए एमबीएस एनडीएस हो, मगर पढ़ैले तो रही ना, यही दिन ला पढ़ैले। बर्तन मलेला आय कहा था, अब खेत में जाहो तो देखियो पूरा मुंह तोड़ ले दोसर गोटे बकरी चराबै छै। ई सब देखेला तोहनी के ना हा नैन में टका भर दिन करित रही चा। कथी अभी तक बोलै छौ? जब हम खेत पर जाइत रहियै तऽ कहलक जे खेत पर नहि जो, खेत पर नहि जो, पढ़े पढ़े। हमरा आदत रहतै तब ने खेत पर जेबै। तोरा हम खेत में नहीं कहलू जाइला, आ की कहलू तोरा मौगी के कपड़ा या बर्तन मलेला? हैं कहता कथी बाबू, उएह ठेकी अबैत रहै छौ तो? उहे ठेकी अबैत रहै छियै। आइ रे खेत में उतना महंगा मूंग के बिया कीन के बोले रहली एक नंबर। आइ रे उतना खाद महंगा है, खाद लेके खेत बोले रहली, आ जाहि तऽ देखी सब मूंग तोड़ लेलै। आ बकरी वाली के तऽ बुझाइ छी बापे के खेत है, जेना डोर देले है पूरा बकरी के। बाबूजी अपने के बीपी हाई भऽ जाए। कथी कहै छा? खेत हाँ। उ बकरी वाली के तऽ एहन दशा करबी ना जीवन में बिसरि जेतै हमरा खेत दी ताक के। हाँ। यौ बोलू ना। अहाँ घर के काम सम्हारू, आ आइ से चौरी के काम सम्हारे के जिम्मा हमर। देखियौ अहाँ। नहीं जाओ ना। आ, रुकू। नहीं जाओ ना। आ, रुकू। सर छोरा सब सो अबे गेले यार, रमोल वाली फर बन के ओ तो मर्दावा सब होते, छोरा सब होते। बाप रे बाप रे, पेह ले ले काला न लूगा रे, पेह लेते तऽ जनती कि हमर बेटा कत न कत चल गेलै रे। एकरा से निमन तऽ हमर एगो बेटी रही तऽ ठीक रहलक, मगर एहन बेटा नहीं निमन। जथी मन हम जथी तोहनी सब कर, हमर तऽ इज्जत चलिए गेलै। कैले रमोल वाली कल के बर्तन माजे तो नहीं मजबे, जा तू हम मजबे। हमर खेत के मूंग तोड़त आ बकरी से चरात, ओकरा त हम सब बेटा के आइ खा जबी हम। आ हमरा ससुर के की होइ छै जे हम खेती पाती नहि कर सकबै? झोटा उजार कनि पोटा बाहर कऽ देली तऽ फेर की? अरे साला, आय, यही दिन सारा तरफ पढ़ैलू लिखैलू हम, आय रे यही दिन देखेला रे। जाही न देखी न के बस मार क लेतै उ। बाबू गज जाय छियै। चल साला, एहन दिन देखावेला। हमरा तोरा पढ़ैलियौ आँय। हे गे जल्दी जल्दी तोड़ आ घासो काटे के है। हाँ तोड़ ना, पाकल पाकल से तो तोड़ भी नहीं, तोड़ ना। हाँ, तोड़ तोड़ ले, ले। काट ले ना तब। तोड़ ले, तोड़ ले तोहर बाप के के रमल वाली अभी है। अरे आबे दे ना, पाकल पाकल खेत के में दे तोड़। साय के उगे ढुक। ये साय के ना है, भाई के है। हे हे भाई के हो। हाँ। तो भाई के रे तू तो चोरी करे थी खेत में। हां साइए भेलू ना। हां भाई, अहाँ के भाई, अहाँ के सही है बा? ये तो छिनिया के। भाई, भाई, भाई। भाई, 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 भाई। नहीं नहीं कह तो पहले बार निकलल छु दोसर के खेत में। के मागे तोड़ के तोड़ ली आई। मूंगला हमर लाज नहीं लगी हो। पूरा दिन रात के लाज लगतै? दोसर कथी के के लाज लगतै? दोसर के खेत में मूंग तोड़तै। हमर भैया के है, तोड़ लै छी। हां तोड़ लै छी। कथी के मूंग तोड़े नै आबै त तोड़े ले जाइ। आ मारलो कैलक हस। बाप के खेत हौ आय, बाप के खेत हौ पहिले हौ। कैले लागे कैली। लक्षी मूंग नै देब ना दे। अहाँ बाजू बे के नै जाय सुन ना। कथी तोरा देबे दम न होगा। रमोल वाली मारे है। छोड़ नै करे छीटो देलकै। बाप के खेत हौ बाप के। आय आय हो काका कनी तोड़ लेले त की भए गेल? चला तू तोड़। हट गेल। हां ले तोड़ू। करा तो बिट्टू आबै छी तोर कनिया तोड़ैला। पहिले छै तोर बाप पहिले हौ। हां हमरे बाप कोइले है। तू ही हमर तू बाप काका है। हमर बाप है। चुप चुप, एक मुट्ठी मांग के ल लीती नहीं चोरी करैलिए ते जर जवान भ के ससुर में जाए त चोरनीये बनब। ससुरा में जब चोरनी बनी चोरनीये बनब तो दिमाग नहीं एको रती। गे रमोल वाली नु छेड़ लेलक भरि में। ये हमरा सबके न मरल की तोहर घर वाली ई बुढ़वा मारल लख त मारबौ नहीं आय। त लाठी लाठी मारल जोर मार के लाठी मारल छैया। अखने हम नाक थोड़ देबौ तहनी के। हे छोड़ देब तहनी के। सुनो सुनो, भरि गांव के जब पंच लाइब न तो यो बुढ़वा कहीं से बनब। दंड जुर्माना दुन्नू होई। तोहर दे मन से मूंग द के कान पकड़ के माफी दो दो मांगब। मूंग दो दिया हमर घरे पे खा दे। आ पंचायती बैठेबो पंचायती तीनों पर। पंचायती में इधर खड़ा हो, खड़ा हो। पंचायती बैठेबो। हमर ओढ़नी से पेठा दे हमरा घरे। ए, कान पकड़, कान पकड़, गलती कैले के नहीं तो तीनू कैली त कर लिए त कान पकड़, कान पकड़, कान पकड़। पकड़ लगे। बिना मेहनत के खेती होइ छै, बिना ढौए के। कान में पकड़ में ना होतै। खेती त बाद नहीं आबै छै त हमरा तोड़ लेलु। त मांग के तोड़ती नहीं, कते दिया धुना का किसानी हुई से पता है। आ मांगे जे त देती है तो एक साथ चटनी खाए ला केला नहीं देती। जाओ अपना अपना घर। जुअन ढही या सब जुअन की सब जुअन नहीं, आप गाड़ी दे दो ना त। जाओ सब। ए कह दे छै हमर कार पूरा लखन गेल। ओढ़नी हमर दे दे बिहान। ओढ़नी हमर बिहान दे दे। रमोल वाली लाओ हम पकड़ लै छी, अहाँके भारी लागत। हमरा बुझाइ छल उ छौड़िया के हाफ माइंड कुछ दिमाग के काम नहीं करी जे ना। आय चल। अहाँ करऽ वाला रहती त हमरा खेत घेराबऽ पड़े। एकरा से आजू हमर दिल चौड़ा भेल। कम से कम तू न करे वाला काम कनिया त कले न रे। रे जो लुगा पेन ले लुगा। आई से उ घर संभालती हम खेत संभालबी। धरू चलो जो लुगा पेन रहिए घर में। मंग में हेरा मरद कहीं का एहन कहीं मरद भेलैया।